बा ये माँ जाओ कते परेशान करैया गई दैया अखनी दाइले फटकै छै भनसा नहि भेलैया। कथी? भनसा नहि भेलैया। कैला हम भनसा करू? पहिने दालि फटकबै, चाउर फटकबै, तब ने भनसा होतै। बाप रे बा, तऽ कोनिको झटकि कऽ धान सनी अधान चढ़ा दिथ ना। कैला ये माय, घर के सब काम हमही करियै? आँय, आ एकटा महारानी जी जे है से घर में जाके पड़ल है, टांग में तेल लगैने आ सुतल है आराम से। शांत रह, शांत रह। कथी में शांत रहू? हे कथी कहिए, मुँह से लोक बजे ही ना। 17 दिन कहलिए जे हे एना ने सुत, नव कनिया छा बराबर भनसा चढ़ा ले, जेठकी के सुख होता तब ना कहते दियादनी सुख करैया। आये माय, कम दिन भेलै? आय, बियाह कैला एक डेढ़ महीना भऽ गेलै आ एक रत्ती घर से बाहरा नहीं निकले है। बुझाइ तेना हमे घर के नौकर छी। तऽ यही कहिए जे आब गोलगप्पा कमाई है, बियाह करा दियौ माइये, सुधरि जतै आ घर में रहतै। वाले घर सेब लेलको, काम धंधा छोड़ि देलको। हम तऽ कहिए छड़ा के छड़ा के नहीं अखनी आब करती। हमर घर वाला विदेश गेलही ने तऽ उ कमा के देतै, हम कह के देबै सबके आगू में खाय ला। आमिल नहीं पिया हम छी ना। अहाँके देखल जाइ है, हमरा नहीं। माय। कतऽ गेल छलियै रे? गेल रही। हाँ खुश रह। कतऽ गेल छलियै रे? कनी काम से गेल छली दोस्त जरे। बाप रे बाप रे, दोस्ती लागल हो, चट छिछियाइत रहै छै। गे बुढ़िया के काम से गेल छलियै। कथी बाजू हम, हमरा मुंह तेत भऽ गेल। कोन काम भऽ गेल अहाँके? बुझाइया केना भौजी? ठीक है, केना रहतै? आइ माय, देखलिए देखलिए गोलगप्पा के चाल? आइ बियाह भेल है, लबका कनिया है घर में, आइ अठीबा के चटसानी बोला के आबे आ घर में ढुका दे। अरे ओकरा तऽ पगला है पगला, दिमागे नहीं। कनिया समझाबै बहुरिया छी। लग में ते दोस्ती कतौ भेलै जे सोयरी सेवा जेतै आ बाजू तऽ बाजू कथी। ई छोरा के हमरा कुछ न कुछ करही पड़त। लेकिन अहाँके बियाह में जे मन लगलै बाते छोड़ू। हाँ, मन कैला नहीं लगत, हमर साथी सब जे आयल रहे। ओ, से तऽ है। दोस्त खूब मजाक के लगले। दोस्त अपने तऽ बियाह कर लेलिए। हाँ। लेकिन हमर दिन दुनिया केना चलतै? अहूँ के दिन दुनिया चलो, दोस्तीनी से बात करू ना। दोस्तीनी कथी कहिए बा? कथी? हम सब ओहने रहबै। बियाह करे के मन करिए? कथी कहू, बियाह करहु के मन करिए आ नहियो करे के मन करिए। सुनू ना हे, हमार काका के बेटी है ना, हाँ। बड सुंदर है, ओकरे से करा देब ना। उ गोरकी की ना? हाँ। जुल्फी वाली? हाँ, अहाँ टेंशन केना लै छी? हमर पूरा गोर हाथ रहे रंग देने, एकदम मजा करे। लेकिन हम रही दूल्हा के मोर सब पेन के आई दूसरे में रही लागल। लेकिन अभी तक बियाह शादी नहीं करबे हम। अब जब पहले पढ़ाई पूरा करी छी तके बाद सोच। एको रति बुझाइए नव कनिया है, ठिठिया है, हाँ ही ही करैया जेना ओकर बाउ आयल है कि कथी आयल है कि जाने गेलिए। छोड़ दियौ ने, पहिले कहबै ही नहि बहु जे केकरो जेना उड़हर लै आ कोनो हल्ला जे सुनलिए नहि तऽ गोलगप्पा के सबसे बेसी थूर। शांत रहू ना, ई सरदुआ के घर पर बास नहीं देखियौ, एकरा हम मिर्गी ने लगा देली तऽ फेन की दोस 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 बाप के करिए जी, बाप के करिए जी। ले दोस्ती नहीं चलै छी। इसमाई चलै छी यौ। हाँ जो। गोर लगै छी। खुश रह। हेरो। आँय? नहीं सुन कथी चलि गेल। अरे कैला ने मरि गेलै तोरा घर में जे तोरा बियाह करा देलियौ कैला चारि पाइ कमाइ ला ना, कथी करबे तो बैठ कऽ से कह। माय केहन बात करै छ, अभी तऽ विदेश से 3-4 साल पहिले एबे केलियै। 3-4 साल पहिले एले एले है, अखनी आब तऽ तोरा कमाइ के टाइम हौ। बियाह कैले एते कर्जा भऽ गेलै भैया मरि जतौ रे। देखू हे गोलगप्पा, हम बड़ बर्दाश्त कैलियै, आब हमरा से बर्दाश्त नहीं होइया। बड़े यहाँ के बैठ के खाय के मन करे हबा तऽ कर्जा जे कइने छियै बल डील डाल से बियाह करै छी नै, कर्जा जे भेल हबा आधा आधा फाटू, अहाँ अपन सधाउ हम अपन सधाइ। ओते नहीं बाजा। सुन बेटा, अखनी कतौ काम नहीं भेटतौ तो विदेश निकल, विदेश निकलबे जे किछु ढौआ कर कमेबे, कर्जा सधि जतौ तब आबि कऽ घर में बैसिहे। माय जिंदगी भर तक कमेबे करते, अखन 2-3 महीना रह ने दी। तो वे तो है जिंदगी भर बैठ के खाए के अखनी कमाए के उम्र है, आ जब रंग बिरंग के बीमारी भइते बूढ़ भइते तब जते कमाई ला। घर में रह के खैते कथी? आय कमैते नहीं तो कथी खीर खैते सब दिन ना? जो निकल। हम बुझे छी ने तू सब हमरा चैन से जिया नहीं देबे, रह तू सब घर में। हाँ ठीक है। पिनकै जे हबा। ओहिना ओहि ओहिना बजे, चिंता नहीं कर, तहु चिंता नहीं कर बुझला। नहीं कमेता साँझ तक खैबा कथी? जा घरे जा, कनिका भात के कनि चढ़ाबा, भात दालि दियादनी दालि पट फट के फट। पोला पोला के काम करा ना। कैला बच्चा है छोटका, हमर बेटी हब, उनका पोला पोला तऽ के काम कथी करा। हो बाउ, हा लड़तौ झगड़तौ घर बर्बाद होतौ, नहीं बुझै छी? हमरा ठीक, हम बर्बाद होते तऽ होते, ओ अपन किस्मत लऽ के आयल कुछ तऽ कर। भगवान हम कतौ केने छी। कनिया, कनिया। हाँ बाबू। कथी करै छ घरमे? कनि भनसा करै छलियै। कहलियै बौआ फोन केने छल कि नहि? हाँ अखन तऽ हम बतियाइ छलियै। तऽ बैसू ना बाबू। तऽ कथी कहलक, कहिया एबै? कथी कहलियै बाबू? पूछै नहि छ कहिया औतै से बात? अखन कैला एतै? अखन कैला औतै? हाँ। हमरो से हंता लगै ने पोता पोती खेलबै के। बाबू कते उगताइ छी, ऐती तऽ होबे करतै नहि? ऐते आब सब दिन तक कमाइते रहते बुझली। आब कते दिन रहते बाहर, 1 साल 2 साल रहते, घरू आब जाब करते, फैमिली जरे रहते, मेल मिलाप तो बढ़िया रहते ने। रहते हम ओकरा आ कहबै। देखबी गोलगप्पा के 4 साल बाहर कमेली, आबिते मात्र बियाह शादी केलकै, बियाह शादी केलकै फेन जेते। से तऽ है। हाँ तो ओहि भाई आप फोन कर दो कहिया अबै ला। होते कहब। अच्छा ठीक है, जल्दी खाना बनाबो, भूख लागल है। दोस्त की बात, बड़ उदास लगै छी, कोनो टेंशन है की? नहीं टेंशन कथी रहतै। धरफर में केला बजेलियै तऽ कहू ना। की कहै छी, जते दिन कमेली तते दिन बड़ बढ़िया। हाँ। हैं, 3-4 साल पहले विदेश से हाँ। एलियै, 1-1.5 महीना भेल बियाह शादी कऽ देलकै, 1-1.5 महीना भऽ गेलै, कर्जा बर्जा भऽ गेलै। आब हमर भौजी हाँ। हमर माय कुरबुराइ है बुझलियै। यो कह की चाहै छी, खोलि के कहू ना। कह इएह चाहै छी कि काल्हि हम जा रहल छी विदेश, सब कुछ फाइनल भऽ गेलै बुझलियै। यो महाराज काल्हि जा रहल छी विदेश? हाँ। हे दिमाग खराब अहाँके, आँय नया नया शादी के लिए कन्या के छोड़ के जाइ छी विदेश। की करबै, घर के हालात एहन है कि ने जाय पड़तै हमरा विदेश। नहीं जेबै कि ने तऽ कर्जा बर्जा मारे भऽ गेल, नहीं सधेबै तऽ दिन दुगुना राति चौगुना पैसा सब ब्याज बढ़ल जेतै, कतऽसँ हम सधेबै? कथी कहू हम, अहूँके समस्या तेहने है तऽ ठीक है जाउ। ठीक है। सुन, हमरा माय पर हमरा भौजी पर विश्वास नहीं हमरा बुझलियै। हाँ। हमरा विश्वास है अहाँ पर, ठीक है। तऽ घर द्वार के साथ साथ हमरा घरवाली के देखैत रहबा। आ जते ढुआ हम भेजब कि ना दोस्त, अही नाम पर हम भेजब विदेश से। हमरा नाम पर? हाँ। देखी दोस्त हे, एना जे कहै छी फेर अहाँके माय अहाँके भौजी टोला मोहल्ला के आदमी सब खराब सोच दै तब? दोस्त अहाँ ओते सोचू नहीं बुझलियै, सब कुछ फाइनल भऽ गेलै आ काल्हि हम जेबै, सब अहीँके जिम्मा रहतै। ठीक है अहाँ कहै छी, हम दोस्ती केने छी तऽ दोस्तीके फर्ज हम जरूर नहीं भाई। हाँ। अच्छा लिअ, हम अब जा रहल छी, काल्हि खुमा हम चलि आयब सब। सबेरे चलि आयब। हेतै। बाप रे बाप, केना कोन छै है जना जंगल रह जाइ है। नहीं जाओ ना यार। जा कोनो नीक काम होतै तऽ इहना कनि कनि के रहियो शुभ कर। नहीं जाओ ना यार। ए बाप रे बाप, केना मारबै अखन तऽ कान के जड़ि में की जान गेलियै। आइ आइ आरो यहाँ के कह चाही जाओ नीक से कमाएब, नीक से खाएब, नीक से रहब, तऽ कनि कनि के नहीं जाओ नहीं ये। दोस्त अरे काकी जाय है गोलगप्पा? हाँ जाई। बियाह के भागो 2 महीना नहीं भेला, केना विदेश पठबै छियै ये? तऽ कैला कैला यहाँ के घर में काम करता नहीं, काम करते तऽ खेते कथी? ये कनिया हमरा सबके घर वाला रहती तऽ नहीं जाय देती 2 महीना में। आ तोरा दुआर पे भीख मांगती। अइयो ना पट्टी पढ़ा वाला के घर में। केना नहीं पढ़ैती? ए डरामा नहीं कर, अखन टिकट बुरते 40,000 रुपया हमर बुरि जाए। मोबाइल मासो दोस्त नहीं लुआ। अरे कैला यो शुभ काल में दोस दोस करै छै, विदेशो दोस के ल जेबही। देख एना नहीं बाज बुझले, हमरा दोस्त के बारे में कुछो कहै छी तऽ हाँ अच्छा झगड़ा ठीक करऽ लग। सर ए भाई ए कथी आ सब कथी लगेने छियै घर में? कखन कहे एक कोई कहे जो, एक कोई कहे नहीं जो। जाइत खान में सब कोई डिसाइड कर ले के चाही ने, जते कि नहीं जते से। डिसाइड भ गेल है, नया नया बियाह भेलै कनी तोर ने तो नहीं काम। अपने से जतरा खराब करै छियै। काका कम से कम 2-3 साल रीति भेल तऽ ठीक रहितै। जाय जो, जाय तऽ जाय दऽ, तोरा कथी होया? 2 महीना ही भेल नीक से ए चिन्ह। तो ने सुना जा कह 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 करैया। हमरा घर के बात है तऽ अहाँ बजऽ के लाइलियै बीच में, हमरा दुनू प्राणी के बीच में जाइ छी पड़ल। यहाँ पे और बिख छी बक पकड़ सिप जा जा दोस्त। हाँ वह आबि लेट भऽ गेलै, सॉरी। चलो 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 कनी बोआर कनी पकड़ा दिया ही ओतऽ प्लेन लग। My तो टेंशन नहीं ले, हम गाड़ी पकड़ा के तब आबै छी। खुश खुश रह। जाओ नीक से रह। जा जाइते मात्र फोन करबै दोस्ती कनिया। नहीं। दोस्ती नहीं अखने एलै नया बियाह भेलै ना तऽ जाउ बहू के बिसरि जाय विदेश में। ई भाई एकरा मुंह थुड़ि ढिमकी दू के ना। याद करिहे बेटा रौ, ढिमकी के याद करिहे। केहन छै अगर सतवर्ती है। नहीं काकी, हम से नहीं कहलियै। कोई जाय है तऽ जाय से पहिले अपन बुद्धि दिया चाही, आ जाय काल में नहीं हो नहीं हो नहीं करऽ चाही। हाँ, ये काकी से तो है महज। महज आ यदि हमर बेटा के कोनो कारण से घुमि के आयल तऽ घर पोसि करे गरियली तऽ फेन की। अच्छा ठीक है, शांत रहू, ओते हो हल्ला नहीं करू। चलू ना बाबू घरे। जाइ छी आब दुनू पर। देखलियै माय, ओहि लए कनिया छलियै आ ढिमकी केना बजलैया, आ ओहि लए झगड़ा जे कऽ लेतियै तऽ कहती बड्ड खराब है। छोड़ि दे, सबके मुँह अबैया, एक दिन हमहूँ कहबै ना। चल। हाँ ये पढ़ाई लिखाई बड़ नीक है। हाँ, खाली वो दोसे में बेहाल रही, दोसे के काम में बिजी रही, से कनिका ओकरा में कमजोरी है। कनिका अहूँ फोन कऽ के समझा देबै तऽ बुझि जेतै। बुझि नहि आँय? हम अबै छी कनि। कतऽ जाइ छियै यै? दोसे ना गोलगप्पा विदेश से पैसा पठेने, आ पैसा पठबी हमरे नाम पर, जाइ छी पैसा छोड़ा के आनि के आ ओकर कर्जा बदल। सुनू बौआ, मानली अहाँ दुनू के दोस्ती बड़ गहरा है, बड़ अथी है, तऽ कोनो चीज कनिका लिमिटे में करू, ओवर नहीं करू जे सबके नजर में खटकऽ लगी आ कोनो बेगर बात में फंसा दै। ए भौजी, तेहन वाला बात नहीं, हमरा हमरा दोस्त पर पूरा भरोसा है, बुझली ना? जाइ छी। अहाँके दोस्त पर भरोसा है ना? मर्ज दुनिया के लोग तऽ थूक धऽ देतै। नहीं।